आइ हम एगो एहन डॉक्टरसँ मिलाबै जा रहल छी जेकर इलाज एक बेर करा देबै तऽ ओकर मालिक भगवाने हेता। कंपाउंडर, अगला मरीज के भेज जल्दी, समय बड़ कीमती छै। रो फेकना, जो तोरे बारी एलो। अच्छा। हाँ बौआ, तखन की होइ छै तोरा? की कहू डॉक्टर साहब, साँसो फूलैया, मोनो घबराइया, आ की कहू पेटो हड़बड़ाइया, आ की कहू एगो और गैरो फड़फड़ाइया। हा देखियो, हा देखियो, हा देखियो। भाई घिनेला घिनेला है। आइ रो लगे तू बड़ा सहिए में बड़ा खतरनाक बीमारी छोरो, अतरी भोतरी सनि गेल छौ। अच्छा सुन, काल्हि जे छै तू भिंडी खेने रही की रे? हाँ डॉक्टर साहब, लेकिन तैसँ की? इएह तऽ छै भिंडी जे शरीरो हिल डोल जाइ छै आ दिलो फिसल जाइ छै। की कहलियै? सुन, चिंता नहि कर, हमरा लग एगो एहन टेरा मशीन सुइया छै जे हर बीमारी में सूट कऽ जाइ छै। यौ डॉक्टर साहब, ई तऽ उएह सुइया छै ने पुरनका जे एक्सपायर भऽ गेल छलै ग? चुप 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 साहब, दिमाग नहि छौ? इएह में तऽ असली कमाई छै।